ई मैथिली ठाकुरक द्वारा सौराठ सभागाछीके बारेमे जे हाट आ बाजारक संज्ञा देल गेल छैक, ओकर विरोधमे एहिठाम सौराठ सभागाछीके माधवेश्वरनाथ मन्दिरक प्राङ्गणमे सौराठ सभा विकास समितिक सचिव, कोषाध्यक्ष आओर सह ग्रामीण सङ्गहि एकर विरोध जता रहल छथि जे ई जे हुनक अपमानजनक टिप्पणी छलनि सौराठ सभा पर, जे सौराठ सभा हाट आ बाजार छै, जे ई गप मैथिली ठाकुर आओर मैथिली ठाकुरके पिता दुनू कहलखिन हेँ, ई कतहुसँ मर्यादित नहि छै, किएक तऽ सौराठ सभा हाट या बाजार नहि, बल्कि ई एकटा सभा स्थली छै आओर वैवाहिक। सौराठ सभा मैथिल ब्राह्मणक वैवाहिक सभा स्थली थिक। मिथिलाके अगर इतिहास अगर देखल जाय तऽ ओहिमे सौराठ सभाके एकटा प्रमुख इतिहास रहल छै। आओर अगर सांस्कृतिक दृष्टिकोणसँ देखल जाय तऽ ई सिर्फ मैथिली ब्राह्मण टाके नहि, अपितु अगर विश्व पैमाना पर अगर एकरा देखै छियै तऽ ई मिथिला शब्दके जे मिथिला अछि अपन, ओकर धरोहर थिक। जी। सौराठ सभाके ऊपरमे हाट आओर बाजार कहनाइ ई ओहने अपराध थिक जे अपराध क्षम्य नहि भऽ सकैए, लेकिन समाज गङ्गा होइ छै आओर तहिना मिथिला समाज, एहि समाजमे एहन एहन कृति स्थापित भेल छै जतऽ रामके चरण स्पर्श भेलासँ पाथरके मोक्ष प्राप्त होइ छै। तऽ यदि मैथिली ठाकुर मैथिल समाजसँ माफी माँगि लै छथि, हुनकर पिता रमेश ठाकुर जी माफी माँगि लै छथि आओर तत्काल तत्क्षण ओ जे वीडियो हाट बाजार कहि कऽ देलखिन हेँ पब्लिकमे, सोशल साइट सब पर, यूट्यूब सब पर, ओकरा हटाबै छथि तऽ हमरा पूर्ण विश्वास अइ जे मैथिल समाज हुनका माफ करथिन। अगर ओ माफी नहि माँगै छथि, कोनो भी तरहक अड़ियल रवैया रखै छथि, तऽ एहन परिस्थितिमे हमसभ हुनक कार्यक्रमके बाइकॉट करब, ओकर विरोध करब, भर्त्सना सेहो करैत रहब। आओर अगर जतऽ कतहु हमरा सबके बुझायत कि जे हिनका दिक्कत पहुँचायल जाय कार्यक्रमसँ, हमरा सबके कोनो मैथिली ठाकुरसँ या हुनकर पिता रमेश ठाकुर जीसँ कोनो व्यक्तिगत कोनो झगड़ा नहि अछि, हमरा सबके व्यक्तिगत कोनो हुनकासँ प्रतिस्पर्धा नहि अछि। बस एकेटा बात अइ जे हमर संस्कृति, हमर धरोहरके ओ जी जरूर हुनक गलत बाइकआउट कहलथि होबाक हेँ, चाही। ताहिके लेल हमसब सौराठ पंचायतसँ सौराठ सभा, ऐतिहासिक सौराठ सभा विकास समितिके माध्यम आवाज बुलंद कऽ रहल छी, हुनका माफी मांगक चाही। जी।